अच्छा रुकऽ तऽ बैठऽ दै छियै। माय गे माय, की भेलै बुढ़ियाके? अखने कते नीक छलै, अङ्गना घरके सभटा काज राज केलियै हन। कहलियै कनि तऽ लोथ माँ, पियोथ पानि, पियोथ, लोथ, पी लोथ। हाय, हमरा बड़ देह दुखाइ छै। हाय माय गे माय, हमरा डॉक्टरके फोन कर, डॉक्टर लग लऽ जा, हमरा बड़ देह दुखाइ छै। हाय कनिया, की भेलै माँ? देह हाथ दुखाए लगलनि? गै माय, गै माय, गै माय, ई बुढ़िया कते नीक छलै, एखन तुरन्ते पता नहि की भऽ गेलै। आ डॉक्टरके नम्बर छलै मोबाइलमे, से नहि। हमर बौआ सब जे छै एक रत्ती मोबाइलके जे छै चैन नहि रहऽ दै छै। आब जे छै ओ हुनकर फोन हेतै, कहतै माँके नहि लऽ गेलियै डॉक्टर लग, तऽ ओ लग 1 लाख हमरा गारि पढ़त आ बात कहीं नहि कहत। देखै छियै, एहिमे नम्बर हेतै। की नाम छलै ओकर? आँय गै माय, डॉक्टरके नाम की छलै? हैया ले, विनोद, विनोद छियै। लगबै छियै। हेलो, डॉक्टर साहब छियै? हँ हँ, हम नेपाल वाली बजै छी। कहलियै कि हमर माँके तबियत कनि बड़ जोर खराब भऽ गेलै। से बुढ़िया जे छै से, हँ, खेरही तोड़ै लए गेल छलै, अखने एलै खेरही तोड़िके, एकदम कुहरै छै, बुझलखिन? कनि जल्दी आबो तऽ सुइया तुइया देथिन, कनि बहुते कमजोर भऽ गेल छै हमर माँ। अबै छथिन ने? आबिके देथिन सुइया तुइया तऽ जे छै हम जल्दी आबोथ। हम कनि तऽ तेल तेल कनि दै छियै पैर हाथमे, जल्दी आबोथ। हँ, नहि पिछलका बौआ, अच्छा अच्छा, नहि पिछलका भी ढौआ दऽ देबनि, कोइ बात नहि। भेजलखिन हन पैसा, दऽ देब। कते हेतै? कोइ बात नहि, जते हेतै हम दऽ देबनि। अखन तऽ आबथु ने, एना नहि करथु। हम बुढ़ियाके, हमर बहुत तबियत खराब छै, जल्दी आबथु। ठीक छै, हम दऽ देबनि पैसा। हँ, जल्दी आबथु। गई माय गई, अखन तऽ कते नीक। माँ ठीक छथिन? नहि है कनिया, नहि ठीक छियो, बड़ हमरा देह दुखाइ छौ। देह हाथ दुखाइया? गई माय, ई बुढ़िया के कते बेर कहै छै गाछी कलम नहि जाय लए, लगै छै बुढ़वा कहीं धऽ ले के हवा तवा तऽ नहि लागि गेलै। आँय, की करियै? बाबोके फोन करै छियै, कनि कभी फोने पर कनि झाड़ि देथिन। आँय, की भेल माँ? कुछ बजू तऽ ने। हम की बजब भैया, है कहीं की हमरा देह हाथ बड़ दुखाइयो, तू जल्दी आना। गै माय, गै माय, हम की करब? हे भगवान, बाप रे बाप, हम की करियै? धैमो बाबाके जे छै डॉक्टरोके फोन केलियै, ओहो नहि एखन तक केलखिन। आँय, एहि कनि धीरज रखैत माँ।